लेकिन छोड़ू, हम की अहाँके कहू, हम अहाँके कहब तऽ कहीं बात एने से एने भऽ जेतै ने। उ बात छोड़ू ने, के कहलकै ओकरा से बढ़ि कऽ चोरबा केओ है अपना गाम में? से तऽ नहिये, ऐसे पहिले एक बार चोरी केने छलै। कखन गेलै दूध लाबै लए? कतेक बेर भऽ रहल छै, अभी तक नहि एलै। आ बौआ जे उठि जेतै तऽ ओ हमरे परेशान करतै। समझ में नहि आबे कुछो, जतऽ जाय ततऽ लटक जाय। दीदी, जय दीदी, ये कते देर लगेने छै, जल्दी दिया ने दूध। कते देर से आबै छथिन से नहि जानी। ये बैसल होथिन घर पर चाय पिए लेल। ले कते देर कनिया। लगा दै छियै अहाँ? अबिते तऽ छलियै। ठीक है दीदी। ये हाँ। सुनत ने, एगो बात कहै छी। कोन बात? हम तऽ भूले गेलियै, बड़ी देर से याद छलै, अभी भूले गेलियै हम। मालूम यऽ अहाँके गाँव घर में कते चोरी होइ है से? नहि मालूम यऽ। नहि मालूम यऽ? नहि। मेघ में ओ जे छलखिन आशीष बौआ नहि छलखिन? हाँ। तिनको घर में चोरी हो गेलै। कनिया, तऽ कथी सब चोरी भऽ गेलै? ये कथी सब चोरी भऽ गेलै, सब आदमी सुतल छलखिन छत पर, बुझलियै? आ जहन गेट नहि लगेलकै कि की तब बुझा गेट खुलल छलै, मोबाइल चोरी भऽ गेलै। दुनू कनियो के मोबाइल चोरी भऽ गेलै, हुनको मोबाइल चोरी भऽ गेलै, बुझलियै? आ कनिया के रखल छलै 11,000 रुपैआ, से तकिया तर में से निकालि लेलकै। बाप रे बाप, कते हमरा तऽ चोरी होइ है देखियौ। हमरा तऽ तऽ अपने दुनिया के डर लागे, कहिया हमर सबके घर नीक बनेथिन, नहि नीक बनेने घर, कहीं हमरो आरके घर में चोरी नहि भऽ जाय। अहाँके तऽ कते चिकन घर ये। चोरियो सोचे समझ कऽ चोरबा करे है, सबके घर में नहि चोरी करल पार लगै छै, बुझलियै? हँ, से बात तऽ ठीके कहै छी अहाँ। कखनी एतै? कनी जल्दी जाओ, दूध लऽ के आउ, चाय ताय बना पियब। अभी तक ओनिये सटल ये। लेकिन ना, एगो बात कहू? कहू ने। हमरा बुझाय की जे चोरी के केलकै हन, हमरा तऽ कनी कनी शक होइया। कहू ने, के केलकै यऽ? लेकिन छोड़ू, हम की अहाँके कहू, हम अहाँके कहब तऽ कहीं बात एने से एने भऽ जेतै ने। नहि नहि, ताहि हमरा दुआरे लग से कोनो बात एने से ओने नहि होय वाला है। कहू ने, अहाँके बुझल यऽ तऽ कहबै तब ने हम बुझबै। नहि ये दीदी, हमरा डर लागैया, हम जल्दी एने ओने के बात नहि करै छियै, लेकिन ई तऽ जिद करै छियै अहाँ तऽ हम अहाँके कहि दै छी। कहू ने, कहबै तब ने बुझबै। सुनियौ ने, ओ जे छलखिन छोटू नहि छलखिन? हाँ। चौक पर जे घर है। हाँ, नाम तऽ सुनने छियै। जे गांजा उंजा पिए है, कहाँ तुम कोई जाए सब जे गोटियो उटियो खा दुनिया के नशे में चूर रहे, उहे है चोरवा एक नंबर के। ओकरा दिया तऽ कनी कनी हमहूँ सुनने रही ओहि बीच में। हे हाँ, तऽ हे कनी ठीक से रहब आ गेट आर बंद कऽ के रखल करब। नहि नहि, हमरा घर में ओहन चोरी सोरी होय वाला नहि छै। सभे चारू भर से घेरल बेरल छै, केना कऽ के चोरा लेतै? चोर ले ना जेलो में रहे ना चोर, तैयो चाहे चोरी कइये लू, से बात के सोच के रखू। तऽ अहाँके इहे बुझाइ से छोटुए चोरी केने हेतै? बाहरो के चोरबा भऽ सकैए ने, चोरबा कतौ से कतौ चोरी करै ला चलि आबै छै। ये दीदी, से बात नहीं है, जे घर अंगना ज्यादा आबै छै, बुझलियै ने, सेहे चोरी के हेतै। बाहर के लोग के केना पता रहतै, से बतबियौ तऽ? ओ तऽ बाहर के लोग बाहर में चोरी करतै, घर में की करला एतै? आब हमरा की पता। ज्यादा घर अंगना जे घुसैत होते, पड़कल होते, से ने चोरेने होते पैसा आ मोबाइल। हाँ हाँ, एते देर से कतऽ छलियै अहाँ? यो, अहाँके देखाय नहि दैया जे पानि पड़ै छलै, रुकि गेल छलियै। ऊपर से तऽ भैंसी दूधे नहि दुहै दै छलै, एते लाइट मारै छलै से। हाँ हाँ, बहाना अहाँके चाही बहाना। यौ। कहलहुँ कि बतियाइ छलियै हन केकरो केकरो से? केकरा से बतियेबै हम? पानि मे भिजते चलि एतियै अहाँके रहए। जब पता है कि बौआ सुतल छै, उठे छै तऽ हरान करै छै, कनि सवेरे आबै तऽ जाइ छी नहि। आ ओतहि रुकि जाइ छी। अहाँ से बहस नहि करे के, हम जाइ छी चाय बना दै लए। जाउ जल्दी मुंह धोगे ने, अपने लगल या अभी तक मुंह धोए में। जाओ, जल्दी बनाओ। ये बौआ, ये सुनो तऽ आशीष। बाजू भौजी की बात यऽ? सुनलियै कि अहाँके मोबाइल चोरी भऽ गेल ग बौआ। हाँ, चोरी तऽ भऽ गेलै भौजी, की कहू। रात में सुतल छलियै सिरहाना तर में धऽ के, आ केने के आयल चोरा लेलकै। मोबाइल चोरा लेलक, घड़ी चोरा लेलक, आ पर्स में पैसो छल कुछ, सेहो चोरा के लेलक। नहि के से बात नहि, चोरबा के पता लागल कि नहि से तऽ कहू। पता लागल रहिती तऽ इहे रहती रहे, जैती रहे चोरवा के मारे सार के पकड़ के मोबाइल उबाइल ले लेती, पैसा। ए तेहन बात है। सुनलियै कि उ छोटू नहीं आ ओहि टोला पर के? हाँ। तकरे दिया सुनै छी से चोरी करने है। अहाँके के कहलक? उ बात छोड़ू ना, के कहल कि ओकरा से बढ़ के चोरबा केओ है अपना गाम में? से तऽ नहिये, ऐसे पहिले एक बार चोरी केने छलै। हाँ, तऽ हमरा ओकरे पर डाउट मारैया। आदमीनो सब बजै छलै ओना से उहे चोरी करे। ओ ओ तऽ हम देखिए लेबै। ओहि दुआरे ओ सारा एकदम पान खा कऽ मुँह लाल केने छल चौक पर। हाँ, तऽ देखू ग कतऽ है नहीं है, केना की सचे में उ लेने है तऽ पता लगा के लऽ लेब। कैला गाँवे के लोग चोरी करते ना, बाहर के लोग के की पता सिरहानी ल मोबाइल है कि हाथ में घड़ी है। हाँ हाँ, ठीके कहै छी। अच्छा रुक जाओ, ओकर अड्डा हम देखने छी, ओकरा अड्डा पर हम जा रहल छी पोखरी किनारा, ठीक ना? हेतै, जाओ जाओ बुआ, हमरो ठीक लेट है, अहाँ होइए, जाओ खाना जाओ। पीना जाइ छी बनाउ, ओकरा हम अड्डा जाइ छी पर। घरे खाना सार पीना के आइ तऽ बनेबै। कुछ देबै, बढ़िया से पकड़ेतै तऽ आइ छोड़बै नहि आइ सार के हम। बीए पास क के बकरी चरावता, आई हई रे जमाना। की दोस्त? की, आओ आओ, बैठा। की हाल समाचार छौ? ठीक छै। ठीक छै ना? हाँ हाँ, ठीक छै। एकदम खैनी उनी खाइ छै? हाँ, तऽ की करबै, हमरा तऽ बुझते छह। दोस्त, तोरा से एगो बात पूछबा के छलो। की पूछा? हमर मोबाइल चोरी भऽ गेलै से पता हो ने? नहीं, से तऽ नहीं पता है। नहीं पता हो? नहीं। हम तोरा से ई ला पूछलियो कि हम कहलियो तोरा उ सब के मामला में कन ज्यादा पता रहे हो। अगर कोई ले लू होते गांव घर के छौड़ा चाहे दोसरो गांव के छौड़ा, तो तू पता जल्दी कऽ लेबी, कैलाकि तोरा ओहि सब में कनी मनी दिलचस्पी हो। की ठीक। कह चाहे छी, खोल कऽ कही ने। तू की कह चाहे छी से खोल कऽ कह, हम ओते घुमा फिरा के नहि बुझै छी। हमरो ने घुमा फिरा के बात करे आवे है, ठीक ना? हम एगो बात कहै छी तोरा, हम गांव घर में जेकरा से पूछे छै कि हमर मोबाइल के चोरेलके, आ दोसरो आदमी हमरा कहे ला आवे छै, पता हो केकर नाम? केकर नाम? तोरे नाम। रे, तू चोर बुझै छी हमरा? तऽ तोरा चोर देखाई दै छियौ? तू कथी नजर आवे छै? तोरा के कहलकौ चोर रो? तोरा के हमरा कहलकौ? के कहलकौ चोर? पहिले ई छोड़ के बात कर, ठीक ना? हाँ। हम तोरा से इला पूछ लियो कि तू ई सब में रहे छी आ अपना गांव में दोसरा गांव के चोरी चोरी करने आते, ठीक ना? ई ई सब में की रहै छै, हमरा लग सब रंग के आदमी अबे, नीको अबे, खराबो अबे। कहला कि ऐसे पहले तू पहले ही चोरी केने छली, ठीक ना, गांव में? तू छोड़ ने, उ बच्चा के गप है, बच्चा वाला गप तू आइ किया लाबै छै? अइला लाबै छौ कि तू फेर दोबारा चोरी कऽ सकै छी। तोरा नशा पानी ला पैसा घर तो तू चोरी कऽ सकै छी। तोरा कोई कहलकौ हमर नाम? कहलकै कोई? कहलकौ कि हम बुझलियौ ना कि तोरा पूरा गांव में तोरे नाम कह रहल हो। तो पूरा गांव के के देखलकौ? चल। के देखलकौ से तू पहले हमर चुपचाप यहाँ पर दे दे, देखे पूछ। रे बाबा, कहै छै चोर के नाम में लेकर फेंक देबो उठा के, बुझलही कि नहि? उनका चोर तोरा देखाइ छै। छोड़ दे, छोड़ दे। नहीं भाई, छोड़ो नहीं, चोर के नाम चोर देखाइ दै छै हम। पहले ई बात बता, तू सगरे झगड़ा करै छी अपने अपने में? चोरी केने। देखे तऽ भैया, झूठे के हमर नाम फंसा रहल है। उन डाले हम मोबाइल चोरी देखा, पूरा मुंह कान के फोड़ देलक हमर। हे भगवान, तू देखलियन कि तोहर मोबाइल चोरल कहाँ ना? देखलिए कथी, ऐसे पहले हुई चोरी केने गांव में। अरे कहने चोरी हम माने छियै, मगर अभी जे चोरी केलको तू देखलियन? से तो नहीं देखलिए। सारी कहलकौ झूठे तोरा? के फंसा रहल है हमरा। हमरा कहलकै मधुबनी वाली भौजी। हाँ, तो दूसरा जे कहतो ना तो ओकर बात मान, अपने अपने आपस में झगड़ा कर। सर, तोरा कहलको के रे हमर नाम कहलको के? मधुबनी वाली भौजी कहलकै। चल ओकरा लग चल, पूछा, उ देखलकै हमरा चोरी करत, चल पूछा तू। और प्रूफ बहुत तो सार भर में हमारो फेर। हे, हाँ, तेज तू मान झगड़ा ले। करै छै। अगर नहीं आतो के नहीं, अगर हम नहीं आबो के नहीं, तब तब तोरा जुर्माना लगतो। चल चल चल, पूछा। अरे रुक, देखी तू सब जो आ जे कहलको ओकरा से पूछ, ठीक छ? मगर केकरो पे बिना मतलब के इंजाम नहीं लगेबी, सबूत छ तब ये कही, बुझली ना? ठीक। जो चल। आ शांतिपूर्वक जाइए। अच्छा, ठीक है। इन्हें की रोडे में झगड़ा करे लगिए। तो काट दो वो।